जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आ गई आ गई। ई बौआ के आशीर्वाद दै लए हम सब कलाकार सब एतऽ आबि गेलहुँ हन आओर सबसँ पहिले अहाँके बौआ के मनमोहक चेहरा अहाँ सबके देखायब आओर देख कऽ बस मनमुग्ध भऽ जायत। बौआ के देखैयौ तऽ सबसँ पहिले बौआ पर मे आरामसँ फोकस दियौ आओर देखियौ बौआ के नन्हा सा प्यारा सा छोटा सा बौआ आओर केना जे छै से अखन सुतल छथिन, उठैयो नहि, उठैयो नहि। फोफी जी हिनका उठा रहल छै लेकिन छुएमे नीक लागै छै। अच्छा अच्छा, बादमे छुअब, देख लियौ कते सुन्दर छै। दर्शक बंधु, जते गोटे अपने सब देख रहल छी, बौआ के आशीर्वाद दऽ कऽ दीर्घायु होइके कामना करू जे बौआ खूब एनाहिते चिरंजीवी रहथिन। हिनका आशीर्वाद दियौ बौआ के आओर बौआ आगे जाकऽ एकदम कहै नहि छै एगो कनि कोन वाला गीत छलै हन, बबुआ हमर डी एम होइ हैं, ओ कोन छलै सी एम वाला, एगो गाबि दियौ फोफी जी, कोन छलै हन सीएम वाला गीत? हाँ, सीएम वाला गीत कनि कोई आदमी गाबि दियौ। तऽ ई आगे भऽ कऽ जखन ई बड़का हेथिन तखन सीएम डीएम बनथिन आओर दादा दादी चाचा चाची माँ पिता सबके नाम रोशन करथिन। सब आदमी हिनका जतेक गोटे देखै छी अपन चैनल पर सब गोटे आशीर्वाद दऽ कऽ दीर्घायु होइके कामना करू। फोफियो जी गेथिन, इहो गेथिन आ सब आदमी जे छै से मतलब बौआके गीत गाबि कऽ हमसब जेबै, हमसब पमरियाके काज कऽ कऽ जेबै। एहिमे झूना लाल डांस करतै की यौ? हँ, करबै डांस। कोन डांस करबै? कनि गाबि दियौ अथी मंगला जी, ओ वाला की छलै, घुमरल घुमरल। हँ हँ, कनि माइक पकड़ू, माइक पकड़ू, चलू गबियौ तऽ एगो। हँ, सब आदमी साथ। भुअर भुअर बाल रे होरिलवा के, अरे! भुअर भुअर बाल रे होरिलवा के, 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 भुअर भुअर बाल रे होरिलवा के। होरिला के मामी महलो की रानी, होरिला की मामी महलो की रानी, पापा हवे रंगबाज रे होरिलवा के, पापा हवे रंगबाज रे होरिलवा के, भुअर भुअर बाल रे होरिलवा के, भुअर भुअर बाल रे होरिलवा के। वाह वाह मंगला जी, बहुत ही आनंद आबि गेल गीत सुनि कऽ और बहुत ही बढ़िया लागल। ढोरबा जी, एगो अहाँ गीत गाबि दियौ बौआ के लेल, बौआ के लेल एगो अहाँ गीत गाबि दियौ। सब आदमी एलियै हन तऽ बौआ के जे छै से सबसे नीक ई वाला। हँ, गाबि दियौ सब आदमी मिल कऽ। जुग जुग जिया सुलला नवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुलला नवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होई है फूलवा के दीपक भवनवा में भाग जागल हो। ललना लाल होई है फूल के नियन भवनवा के भाग जागल हो। अखिया तो हउए जैसे बाबूजी के मुहावा हमाई के हो। अखिया तो हउए जैसे बाबूजी के मुहावा हमाई के हो। ललना लाल होई है फूलवा के दीपक भवनवा के आस लगल हो। ललना के छै? चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और देख लिअ अखन अपना सबके बीच में एक और एलखिन हन। सर एक मिनट कनि अपन लिअ और अपन सर परिचय कनि देबै। जतेक दर्शक बंधु हमरा सबके देख रहल छथिन हुनका कनि जे छै से अपन बारे में परिचय देबै और जे न्यूज चैनल अइ अपन। बिहार मिथिला न्यूज संपादक मनोज कुमार दास। दर्शक बंधु, बहुत ही गर्व के बात है कि अपना मिथिला मैथिली के चीज के बहुत कम एहन पत्रकार यऽ जे उठाबैए एतुका चीज के, लेकिन बहुत ही हिनका जतेक प्रशंसा कयल जाय ओतेक कम अइ और हमरा सब कलाकार के उठाबै के ई बहुत काज केलखिन हन और इनका प्रतिभा के उभारऽ के भी काज केलखिन। अपना न्यूज चैनल के माध्यम से कई बेर हमर सबके प्रोग्राम अपना न्यूज चैनल पर चलेलखिन। बहुत बहुत धन्यवाद हिनका सबके जे कलाकार के एनाहिते प्रोत्साहन के बढ़ाबैत रहथिन। आ बौआ के इहो दादा छथिन, कनि पूछि लियौ। चलू आइ देख लिअ सब जे छै से उत्सव में ई पहुंचल छथिन ई खुशी के माहौल में और बहुत ही सुंदर लागि रहल छै। हाँ, की खुशी मिल रहल छै? बहुत ज़्यादा, और हम चाहेंगे कि बड़े होकर के समाज कल्याण के लिए वो करे कि सोचे कि हाँ ये बच्चा हुआ है तो आज हम लोग को खुशी हो। अच्छा आदमी। दर्शक बंधु, हर आदमी कामना करे छै कि बौआ दीर्घायु होय और बड़ा होकर एकदम कोनो पैघ काज करे। की आइए बौआ के छोटकी दादी के भी हाँ, हुनको सबके बजा ली, लाउ तो। पूछ लियौ, ये पूछ लियौ। तऽ दर्शक, एक सेकेंड। बौआ के छोटकी दादी के। दर्शक बंधु, हमरा पूरा टीम के तरफ से एक छोटा सा भेंट बौआ के लेल, आशीर्वाद के लेल। और ई पकड़ियो गाना के साथ। हाँ। बाप रे बाप। जुग जुग जिया तू लला नमा भवनमा के डांस कर। आओ आओ आओ, आइयो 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 दादाजी, आइयो आइयो। कहाँ? आहा, डांस के साथ। फुलवा के दीप सामने घूमियो। में लागल हो, जुग जुग जिया तू लला नामा बाबा नामा में भाग जागल हो, ललना लाल होइए फुलवा के दीपक नवा में आग जागल हो। कतेक सुंदर दृश्य लागि रहल यऽ और इएह खुशी एहि परिवार में हमेशा बरकरार रहे, हमर सबके इएह कामना है। और इम्हर आबियो, देखियो। हाँ, आबू ने, जे जे गोटे छथिन सब आदमी आबू। और दर्शक बंधु देख पेथिन, बौआ के पूरा परिवार से हम सब मिलाबऽ के कोशिश करबै हर आदमी के। आओ। अरे इधर आइए ना। अरे बोल रहे, इधर आइए पहले। देखियो बौआ के, आ हा हा हा, अरे कितना प्यारा प्यारा है चेहरा। रोशनी पड़ै छै, बौआ एकदम हिल जाइ छै। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। देखियो, क्यूट क्यूट। तऽ दर्शक बंधु, अखन पूरा परिवार के लोग सब मिलाबै छी। लड़का के फुआ। आओ इम्हर, इम्हर देखियौ ई बौआ के। अहाँ अहाँ बौआ के के भेलियै? हम छोटी फुआ, बड़ी फुआ यहाँ। बड़ी फुआ। ई इम्हर आबि जियौ ने अहाँ। आइए अरविंद जी। कम जगह छै ने यौ, बड़ा मुश्किल से फोटो होइ छै। ई देखिए, यहाँ भेलियै कोन? छोटकी आ ई बड़की? बढ़िया। ई बड़की फुआ। ओ अहाँ सब जे छै से किछु गिफ्ट मुँह देखाई देलियै हन कि अहाँ सब सुखले सुखले एलियै? अभी हम लोग आँय? पूरा दे दिया। अहाँ अहाँ पूरा दऽ देलियै? हँ। अहाँके के लगथिन? के? ई मतलब ई के लगथिन? हमर भाभी सरोजनी। सरोजनी। ताहि दुआरे अहाँ कहलियै पूरा दऽ देलियै, यानी किछु बाकी नहि छै। आँखि मारि कऽ कहैया कि हमर तऽ भऽ गेलै हन, यानी ई बेचारा बीए पास छथिन एहि बीचमे। अरे भैया घरे नाना ओहो, की कर ओहो। भैया घरे नाना दी की करे एली? आहा। साया नया नाली सारी नया नाली। ओहो। साया नाली सारी नयन ली। नामा भातार संगे की करे? ओहो। नामा भातार संगे की लिया, लिया, करे? माइक लिया। बाधैया मांगे नाना दी की करैल, बधैया मांगे नाना दी की करैल, नानी कही नानी नानी कतही नयन, भतार संगे की करैल, भतार संगे की करैल, बधैया मांगे नाना दी की करैल। अहाँ सब तेहन गीत गेलियै कि दुनू भाई गेल सरकार दादी आ नानी आइयो। के कनी साथे नचवा। अच्छा, दादी के कनि, नानी के नचवा दियौ एक साथ में। दादी आ नानी के। आइ एक साथ, एक साथ कनि। कनि एक कनि अच्छा एगो गाना तेहन पर तर नचवा। हँ हँ, नहि नहि, इएह ठीक छलै हन। सब गोटा के एक बेर नचवा दियौ कनि। या या। आउ। आ मौसियो नाची। मौसियो के। सब गोटे नचे। कनि एगो बढ़िया दियौ। ए, मंगला जी, कनि एगो नीक दियौ गाना, इएह बौआ वाला। अहूँ अहूँ आबि जाउ, अहूँ आबि जाउ। घुर वाला घुर, इएह दियौ, इएह दियौ नु दियौ। हँ। अरे साजा रहे घर अंगना मेरे घर लाला हुआ, अरे साजा रहे घर अंगना मेरे घर लाला हुआ, अरे लाला हुआ, लाला हुआ, लाला हुआ, अरे लाला हुआ, अरे साजा रहे घर अंगना मेरे घर लाला हुआ, अरे साजा रहे घर अंगना मेरे घर लाला हुआ। वाह, बहुत बढ़िया। एनाहिते सब आदमी आशीर्वाद दियौ अहाँ सब बौआ के जे दीर्घायु हेथिन, चिरंजीवी हेथिन और आगे जाकऽ अपन माता पिता, पूरा समाज, घर परिवार सबके जे छै कल्याण करथिन। कहाँ गेलै बौआ के दादी? के भेलखिन? हैया। हँ, की आशीर्वाद देलियै बौआ के? आँ, की देलियै अहाँ गिफ्ट में? गला में देलियै हन ने? चलू, काल्हि देबै, काल्हि पहिरेबै। पहिना देलियै हन? चलू, बहुत बढ़िआँ यऽ, कियाकि ई चीज यादगार रहि जाइ छै की तऽ ताहि दुआरे अहाँ सब सब आदमी मिलके एगो गीत गाबि दियौ ने बौआ के लेल। अहाँ कथी गेलियै तब? ई कोइ दादी अहाँ छियै तऽ अहाँ दू लाइन गाबि दियौ। गीत नहि अबैया अहाँके? गीत नहि अबैया तऽ फिल्मी गाना पर अहाँ नचिए दियौ कम से कम। अरे हजमा तोरे देबो रे वाला कहीं अथी के। हँ, मूड़न के गीत गाबि दियौ। उठाओ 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 उठाओ, सब चलते सब चलते। कनि कनि गाबि दियौ बौआ के, मुड़ने के गीत गाबि दियौ, कोनो बात नहीं। जन्म के बाद मुंडन हेतै। जन्म के बाद मुंडन हेतै। हाँ। अहाँके अबैया, अहाँ कनि गाबि दियौ, गाबि दियौ अहीं, कनि गाबि दियौ अहीं, अहीं गाबि दियौ ने, गाबि दियौ सुन्दर से गाबि दियौ ने एगो। अच्छा, बहुत आदमी के कैमरा पर में लजाई छथिन और मतलब ई होइ छनि जे केना हम गाबी नहि गाबी, लेकिन दर्शक बंधु बहुत ही दादी नानी बन गेलियै तऽ। हाँ, झूनालाल जी, बौआ के आशीर्वाद देलियै? हाँ, आशीर्वाद देलियै। बौआ के लेल की कामना केलियनि, भगवान से की मांगलियै बौआ के लेल? बौआ के लेल मंगलियै भगवान दया से आगे से बहुत चीज बने, पढ़ाई लिखाई केला से। हाँ, अच्छा अच्छा, और आगे? बहु केना नहि हेतै? बौआ केना नहि हेतै? हाँ, एगो माइक हम। चुनालाल जी, अहाँ बौआ के आशीर्वाद देलियै? जी, आशीर्वाद देलियै। देलियै? की कहलियै बौआ के आशीर्वाद के? ओ चुनालाल, एक एक सेकंड, एक सेकंड। की कहलियै आशीर्वाद? भगवान से यह मनलियन कि उनका जिंदगी दे, सामान दे। हाँ। ताकि आगे जाके भविष्य में किछ नाम कमावे, बाप माय के नाम रोशन करे। नाम रोशन करे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और फूफी जी, अहाँ, ए फूफी जी, पकड़ू। पापा के नाम आशीर्वाद दऽ दियौ बौआ के सबसँ पहिले। हम तऽ बस इएह कहल छियै कि बौ आ हाँ, कनि आशीर्वाद। बौआ बस एनाहिते एनाहिते हमेशा हँसैत मुस्कुराइत जुग जुग जिए, मतलब सालों साल ऐसे, और थोड़ा सा बड़ा होय तऽ खुटुर खुटुर कऽ के मम्मी के साथे पढ़े जाए। हाँ, अच्छा, ढोरबा जी, की आशीर्वाद देले बौआ के? कनि उठि कऽ जे छै से हम तऽ बौआ के इएह कहबै, बार बार ये दिन आए हजारों साल। हाँ, हम तऽ इएह कहबै बौआ के, हमर वर्दा लऽ कऽ बौआ सन सन जिए। ओ अच्छा अच्छा। जा हम बौआ के मम्मी के। कतऽ गेलै छड़ा से जा तऽ हमर वर्दा लऽ कऽ बौआ सन सन जिए, सन सन जिए। चलू, बहुत बढ़िया आशीर्वाद देलिए ढोरबा जी। हाँ। कनि गाबि दियौ ने, बार बार ये दिन आए तुम जियो हजारों साल, बार बार ये दिन आए, गाबि दियौ, गाबि दियौ कनि। नहि ध्यान है। बार बार ये दिन आए तुम जियो हजारों साल, ये मेरा है आशीर्वाद। चलू, हमर सबके आशीर्वाद ये कि बौआ एनाहिते जे छै से हिनका ऊपरमे जते कष्ट बला, जते नजर गुजर इम्हर उम्हर छै, सब उतरि जाय आ बौआ एनाहिते आगे से आगे बढ़ैत रहे। की तऽ चलल जाय अपना सबके डीएम वाला? बुझि लियौ, डीएम वाला यानी बौआ के अखने डीएम बनेबै। आइयो इम्हर ने समझ न अबैया कते दादी बौआ के छै ये। अहूँ दादिये भेलियै? एगो दादी सूट नहि कऽ रहलै हन बौआ के। किनका कनि इम्हर आइयो ने, बजियौ तऽ हुनका कनि, जिनका गीत अबैया। आँ? बौआ के परदादी। देख लियौ, दादी परदादी सब गोटे के आइ दर्शन करू। कनि गीत गाबि दियौ ने अहाँ बौआ के लेल। सब गाँव हमरा गीत गाबै। आइ देख लियौ, दादी परदादी सब गोटे एलखिन हन और बहुत ही आनंद आबि रहल छै एहि जगह पर मे आबि कऽ। की लियौ, बौआ के लऽ लियौ। चलू। दर्शकगण, देख हो लियौ। जाओ होशियार, अब आ रहल छथिन बौआ के चाचा सब। चाचा सब, देख लियौ, बौआ के गर्दन सीधा कऽ दियौ। आ हा हा, अच्छा, नाम की रखलियन बौआ के? ईशांत। देख लियौ, कते देर ब्लॉग वीडियो के भऽ गेलै आ नाम अखन बताबऽ जाल छै। बौआ के नाम छै ईशांत। ईशांत, वाह, बहुत सुंदर ईशांत जी। चलू आओ, एगो फोटो लऽ लियौ हिनका सबके साथे। बौआ के पकड़ि कऽ सब कलाकार जे छै एगो फोटो कनि अहाँ सब।